छी और देखा रहल छी अहाँ सबके हमरा शादी के गिफ्ट सब कथी कथी पड़ल है से। बहुते गिफ्ट पड़ल है और कप सेट, कसौरा, सॉरी कचौरा सेट। लो उधर रख लो। और एने है सबके नाम तो नहीं कह सकबो, चुप ना, सबके नाम तो नहीं कह सकबो, लेकिन खोल के अहाँ सबके देखेबै अनबॉक्सिंग। आय अन्ना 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 गर्छ। हमर हल्दी के, मेहंदी के और शादी के बहुत वीडियो अहाँ सब देखने हेबै। हजुर मम्मी देखियो हाथ न लगाइत। और बहुते गिफ्ट सब मतलब फूटि गेलै, मतलब बहुते शीशा के गिफ्ट सब छलै से फूटि गेलै। ताहि दुआरे हम ई कहऽ चाहै छी कि ककरो शादीमे जायब तऽ शीशा वाला चीज लऽ के नहि जायब, कैलाकि ओ फूटि जाइत रहै कि, ताहि दुआरे ई नहि कहै छी। लेकिन मतलब ओहि ने शीशा के चीज सब बहुत अथी भऽ जाइ है, सामान खराब भऽ जाइत रहै कि। देखियौ, वाव, यो राम्रो छ। यो कसले दियो? नाम के छ? दामी है। नाम अहिले किन रिभिल गर्नु नाम? ओ गॉड, कप सेट मम्मी के, thank you. दुई दुईटा भयो सबैलाई। ई देखियो गाइस, ई हमरा खाना बनावे के लागि एगो दीदी गिफ्ट तरकारी कइने है, बनावे लागि। तरकारी बनावे के लागि और बहुत नीक है। Thank you Sangeeta दीदी। की हो ई खोले के लागि हम बड़ एक्साइटेड छी। कथी यो है? घडी है। सब घडी। यो पनि घडी हो। मतलब हमरा बेसी से बेसी बढ़िया बढ़िया घड़ी सब डिजाइन डिजाइन के भेटल है। भगवान करे अहाँ सब जते गोरा हमरा शादी में आयल छली, जते घड़ी देने छी, ओहिमे एकदम हमर समय एकदम सही भऽ जाय, टाइम एकदम नीक होय, सुख में टाइम आवे। जहाँ विश्वास है परंपरा है। देखियो गाइस, thank you. और उन गप में बिजी है। सबै कागज ना। आगे घड़ी खाली घडी नै दिन्छ मान्छेहरूले। हो। टाइम टाइम हेर्नको लागि खालि घडी। घड़ी घड़ी, वॉच वॉच। सब वाचे वाच उ त पनि सब वाच। गोरा हमरा घड़ी देने के लिए, तऽ हम ई चाहै छी समय कि राम्रो सब घड़ी से समय नीक भऽ जाय। जे जे हमरा घड़ी देने छियै सब गोटा प्लीज अपन मन से देने हैब तऽ हमर समय नीक होइ ने। यो सदमे समय नीक भऽ जाय। ले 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 बेटा ले। Thank you so much यति ठुलो गिफ्टको लागि। तर यो भित्र के छ? यसो फोटो फ्रेम हो, घडी वाला। ओ गॉड, जते मतलब पैक करऽ में मेहनत नहीं लागे है तते मतलब अनपैक करऽ में लागे है। यो पनि त्यही रहेछ। वाव। वाह, राम्रो छ। फोटो लगाउनु अब सबमा। युट्युबमा। यो पनि त्यस्तै त छ नि। देखो गाइस, ई है। थालमा भात हाल्नु, बाटोमा तरकारी हाल्नु। देखो गाइस, हमर फोटो, हमर स्केच बना के एगोरा के भाई गिफ्ट कइने है। भाई के नाम है धीरज भाई। Thank you धीरज भाई। गाइस देखो, हम ही छियै ना। Thank you. आर बहुते गिफ्ट सब, बहुते गिफ्ट सब खोले के बाकी है और गिफ्ट सब खोलऽ लगबै तऽ मतलब राति भर बीत जेतै, तते गिफ्ट सब है। तऽ आरो खोलो देने छी। तऽ thank you for watching, thank you so much. अपन आशीर्वाद हमरा सब पर देब और हमरा सबके हरेक काम के अगाडि बढ़ाएब, देखब, शेयर करब वीडियो के, चैनल के सब्सक्राइब करब। Thank you so much, bye, love love, नमस्ते।